जनता समाजवादी पार्टीका अध्यक्ष उपेन्द्र यादवले मधेस प्रदेशलाई सुक्खाग्रस्त क्षेत्र घोषणा गर्न माग गर्नुभएको छ। जनकपुरधाममा मंगलबार भएको कार्यक्रममा अध्यक्ष यादवले यस्तो माग गर्नुभएको हो। उहाँले चुरे क्षेत्रको अतिक्रमणका कारण मधेस मरुभूमिकरण हुँदै गएको भन्दै सरकारले तत्काल ठोस कदम चाल्नुपर्ने बताउनुभयो। उहाँले मधेसलाई सुक्खाग्रस्त क्षेत्र घोषणा गरी डिप बोरिङहरू गर्नु आवश्यक रहेको बताउनुभयो। साथै नदी नियन्त्रण गरी कृषि सिंचाईको प्रवर्धन गर्न पनि उहाँको माग थियो। के चलते वातावरण बिगड़ गए और वातावरणीय असंतुलन के कारण से आइ तापक्रम बढ़ रहा है और मौसम में जे छै असर पड़े। ताहि दुआरे आवश्यकता छै कि पहले और चूड़िया क्षेत्र के संरक्षित क्षेत्र बनाओ और ओहिठाम से पूरा हरा भरा करें ताकि मधेश के मरुभूमिकरण होना से रोकल। और सरकार के आवश्यकता से सरकार के करे पड़ते एहि प्रदेश का सूखाग्रस्त क्षेत्र घोषणा करें और गांव-गांव खेत-खेत में डीप वेल जे छे की कहै छे बोरिंग, डीप बोरिंग लगाए ताकि आगामी दिन में ये दे। और नेपाल के जे नदी सबसे पानी एहिना जा रहा है ओकरा बान्हि कर खेत में पहुंचावा पड़ता है। और ई बृहद योजना लावे और एकरा सूखाग्रस्त क्षेत्र घोषणा करे और नेपाल के नदी सबके बान्हि कर और काम बाद में होइत रहते नदी के बान्हि कर कृषि के उत्पादन में लगाओ, सिंचाई में लगाओ। अगर अखन देखै छियै सावन में अगर धूला उड़े छे तो सूखा मौसम में की हाल होता। अगर किसान, गरीब किसान सब के उत्पादन नहीं होते। मधेस मरुभूमिकरणमा परिणत हुँदा यसको असर सबभन्दा बढी किसान तथा विपन्न वर्गमा पर्न गएकाले चुरे क्षेत्रलाई संरक्षित क्षेत्र बनाउन पनि माग गर्नुभयो। कार्यक्रममा 2079 सालमा एसई उत्तीर्ण गरी उच्च शिक्षामा अध्ययनरत विद्यार्थीहरूलाई सम्मान गरिएको थियो। साथै उनीहरूका लागि सहयोगको पनि घोषणा गरिएको थियो।